रोम रोम भाइयों। स्वागत छै अहाँ सबके हमर नया व्लॉग में। देखे छियै एकरा सबके, ई सब अखन कऽ रहल अछि मीटिंग। खाली छौड़ी बटाता है। ई सब कऽ रहल छल तऽ मीटिंग और हम निकलि गेलहुँ अखन गुरमाहा के लेल। हम गुरमाहा किया जाइ छी से अहाँ व्लॉग देखियौ तऽ पता चलि जायत। देखे छियै अखन रोड पर अखन एनाहिते पानि मिलत, कियाकि अखन चलि रहल अछि बारिश के मौसम। कनिक देर बाइक चलेला के बाद हम पहुँच गेल छलहुँ गुरमाहा। गुरमाहा हम एहि दुआरे आयल छलहुँ कियाकि हमरा घूमऽ के छल गुरमाहा के दुर्गा मंदिर। हम पहुँच गेलहुँ मंदिर पर। चलू अहूँ सबके घुमाबै छी गुरमाहा के दुर्गा मंदिर। नहि मांगब सोना, नहि मांगब सोना, नहि मांगब चानी, दर्शन दिया माँ दुर्गा भवानी। सब आदमी कमेंट में जय माता दी जरूर लिख देबे। मंदिर घुमला के बाद हम निकल गेलहुँ अपन घर के लेल। आइ के लेल बस एतबे। मिले छी अहाँ सबसे नेक्स्ट ब्लॉग में। वीडियो केहन लागल कमेंट कऽ के जरूर बतायब। तब तक के लेल बाय बाय।